हमरा पास होगा सोमन सब खोल देलक तीन पर होगा फोटो ले जाइए। हाँ चर्च खोल कर लगल जिंदा ना दोसर सुभार रहे आम बीच रखने रहे घर में हम चांद के बीच लोग काजी पूर्णिमा जे भेल हुए दू तीन पहले हम पड़ल रहे लकड़ी पर तीन डेग नहीं भेलै ओकरा खजरा तीन डेग नहीं भेलै। हाँ टट हमरा टट तीन डेग नहीं भेलै चलि गेल भाई। तकर बाद में एकटा ठेंगा देलक बड़ा स्वाद के ठेंगा रहे ओकरा बढ़ने रहे मनसा केहनो महीष के जे मारि के मंत्र लगा एक घंटा में ओकरा लागऽ पड़तै। ठेंगा लगल अच्छा संतै छै हमरा पोखरि दिस लागल हम एक गली में गेलहुँ तऽ हमरा पुतोहु के सामान धोती पायल ठेंगा नहि आयल। तकर बाद में 2-3 महीना पर हम देखलहुँ नागे के ठेंगा लऽ कऽ चलि गेल। हम कहलियै ये ठेंगा हमर ककरो कहै अहाँके ठेंगा कऽ दिअ सेहो नहि। हम छियै गार्जियन तोरे चोरा कऽ तोरा कखन ककर लए भेल उठा कऽ आब हम धरब हम सोचि कऽ तऽ तै कहै छियौ चोर नहि चोर ओकर गार्जियन चोर छै। से भैया नहि बुझै छथिन आ तखन कहैत रहै छियै बड़ा कमिया छता देखनहो छियै ए छता लगा नुनमा रंगल है आ तीन बड़ा कोजा पूछी भगी सबके सोभी सोच पर बैसल रहे आ कनिके एक दू बेर मुँह पाड़लै या छता भूसा मिलल लागल से बाहर कऽ कऽ निकाललक। हम या हमर बड़ा कमिया छता न हमर भैया या ना नैया हमर भैया रहके हम कहलियै तोहर भैया हमरा हाथ दे हम दुर्गा मंदिर पर भागै उठा ले। सही बात। चार चार काशी के गाछ दऽ कऽ चलि गेलहुँ पिरार वाला घर बुढ़िया गाछी रहे आ बुढ़िया गाछी दऽ कऽ चलि गेलहुँ नवका पोखरि पर आ नवका पोखरि पर छतरा के फेर घोसिया देलको आ ई नना यहाँ हम कहलियै हमर लबड़ा है ए भग जा छतरा चल जा एगो चक्कू लऽ गेलियै ने चक्कू चक्कू 400 के 400 के चक्कू लऽ गेल चक्कू मिलबो चक्कू लऽ गेलियै।